माधव राय एंटरटेनमेंट के नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबाक लेल हमर चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करी आ घंटी के निशान के जरूर दबाउ। हाँ तऽ कहलहुँ आब एहि लोक की गप हो अहाँके होइत है जे इहो भसिया गेलै आ बेसी प्रवचने वाला गप करै छै। हमर बियाह समय पर करऽ के लेल भजन करऽ पड़त, कर्तव्य करऽ पड़त, नहि तऽ हमरे जकाँ 4 बेर में बियाह। मोहम्मद गजनी 18 बेर आक्रमण केलकै तहन भारत पर 1 बेर विजय प्राप्त भेलै। राम सेवक ठाकुर सासुर पर 4 बेर आक्रमण केलकै तहन एखन धरि एगो कन्या प्राप्त भेलैए। पहिल बेर हमर बियाह ठीक भेलै चौथा में रहिए तहन, हमरा समय में धिया पुता में बियाह भऽ जाइ। ट्रेन पकड़ गेलिए, बरियाती चलि गेलै, हमरा पकड़ल पौदान छोड़ा देलकै। भेलै जे कोनो बच्चा भागि के जा रहलैए, तऽ बर गेबे नहि केलै तऽ बियाह ककर हेतै। दोसर बेर 8मा में पढ़ैत रहिए तहन गेलै, फोन आबि गेलै, विदा भेल। बहुत जरूरी काज छनि, जा दियौन। बहुत गोटा होइ छै जे 24 घंटा में जे काज नहि कयल हैत ओ काज के चाहे छै जे 2-3 घंटा में। कते टाइम भऽ गेलै? 1 बजलै की? 1 बजलै, 3 घंटा के बाद भोर हेतै सएह ने। तऽ 22 घंटा में जे काज नहि कयल भेलै ओ 3 घंटा में पहाड़ उल्टा देथिन, जा दियौन गाम पर। हाँ कोनो बात नहि। दोसर बेर बियाह ठीक भेलै जहन हम 8मा में पढ़ैत रहियै। एहि बेर बियाह ठीक भेलै मुंगेर, बड़ो गेलै बरियातियो गेलै। ओहिठाम एकटा नवका चलन सर रहै, जयमाला के शुरुए भेल रहै। हमहूँ सिनेमा देख कऽ सीख लेने रहियै जे होय वाली कनिया हमरा माला पहिरौतै, हम ओकरा माला पहिरेबै। हौ बाप, ओहिठाम महफिल सजल, मुंगेरिया जनानी सब हमरो से भरि गीत नमहर, ओकर ठोर एतेक उमटल जे एकहकटा लिपस्टिक एकहकटा ठोर में औंसल आ मुंगेरिया भाषा में गीत गबैत अबैत रहे। चल हो चल हो आहे सखिया दूल्हा चुमाबेल, चल हो चल हो आहे सखिया दूल्हा चुमाबेल। लग में एलै तऽ हम कहलियै कि हे दूल्हा के तऽ चुमाबे ले, कनिया के कतऽ नुकाबे ले। ताबत हम देखलियै जे ओहि जनानी बीच में एकटा भरि ठेहुन के कनिया थुकुर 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 करैत एलै। हम मने मन सोचलियै, हौ बाप, एहि बिजली पोल में इएह इंसुलेटर बनेतै। हम तऽ अपन माला कहुना के पहिरा देलियै, ओहो बेचारी माला पहिरबैत रहै। गर्दन के फान रहे नमहर, नहीं पौलकै। ओकरा पैर पर में टेंट हाउस वाला कुर्सी देल गेलै। टेंट हाउस वाला कुर्सी के कैरेक्टर छै, हमरा सनक लोग चाहे मोहन भैया सनक लोग निचैन से नहीं बैस सकैया, किया तऽ जे आब बैस के एक रति देह हाथ टाइट करबै कि पछिला दुनू पौआ गल फरचियारि के चित्ते खसा देत। ओही कुर्सी पर ठाढ़ भऽ के माला पहिरबैत रहे। एहने 3-4 गो छौड़ा अगत्ती बरियाती चल गेलै। ओहि बरियाती बीच में ओहिठाम नुका चोरी खेला लगलै। ओ कुर्सी में जाके धक्का मारि देलकै। माला हमरा गर्दन में नहि पड़ि के बगल में नौआ ठाढ़ रहै तकरा गर्दन में पड़ि गेलै। 2 बेर सएह भेलै। तेसर बेर बी ए पास केलियै तहन बियाह करऽ गेलियै। एहि बेर बड़ो दुरुस्त बरियातियो दुरुस्त हमरा परिछन करल हमर होय वाली साउस। जे हमरा पर नजर पड़लै कि बुढ़िया के दाँती लागि गेलै, मुंह पर पानि छिटलकै, ये काकी ये नानी ये बाबी ये मौसी ये की भेल। बुढ़िया के होश एलै तऽ कहै छै, गय गय हमरा बेटी कपार में सटलै, इएह धरफड़ायल छलै गय। जनानी सब कहलकै, हे केहन बढ़िया तऽ धतिंगे सनक जमायल है, तेहन गप किया कहै छियै। बुढ़िया कहलकै, नहि गय गय, एहि मनसासँ तऽ आइसँ 15 बरख पहिने हमरे बियाह ठीक होइत रहो। आब तऽ बरकुहारे नहि अबै, घटके नहि अबै, आ जे अबै से कहै कि जे लड़का बड भरिगर छै, आ जे अबै से न्यूटन गति के तेसर नियम जकाँ पड़ा जाय आ कहै लड़का बड भरिगर छै। हम पूछै छी, लड़का बड भरिगर रहिए तऽ हमरो बियाह मनुखे ओहिठाम होइतै कि माल जाल के खटाल में होइतै। जना तना अपन बियाह अपने ठीक केलहुँ, बरियाती के जायके व्यवस्था टैक्सी मैक्सी कऽ देलियै, हमरा अपने जायके जोगाड़ नहि भेलै। गाम में एगो ठेला वाला कहलक, मालिक अहाँ एको पाइ चिंता नहि करब, नहि कोनो सवारी भेटत तऽ हमरा ठेला पर चलल। हम कहलियै आरो बरियाती जेतै टैक्सी मैक्सी से, हम जायब ठेला पर। कहलकै मालिक की हेतै, एक बेर में नहि अटबै तऽ 2 बेर में पहुंचा देब। हम कहलियै आरो तोरा हम चिन्नी पट्टा बुझाइ छौ कि अल्हू बोरा रो। जना तना एगो टेम्पू के लिए, ओहि टेम्पू पर जा पैर देलियै कि ओकर बॉल फ्यूज कऽ गेलै। माघ मास हमर बियाह, टॉर्च बारि के बेलौचा से बाबू बढ़ी जाइत रहियै 46 किलोमीटर। पछवा हन हन बहैत रहे, हाथ में कन कन लगै छल, मने मन शंका होइ छल, हे भगवान जब दहिना हाथ में आंग समांग भऽ जायत तऽ हम तऽ सिनुरदान बमे हाथे घसऽ पड़त। अपने लोकनिक आशीर्वाद से सब किछु नहि भेल। सेहनता रहे गबैया बजबैया लऽ जेतौ, एकटा लाउड स्पीकर वाला हमरे टेम्पू पर के बाकर टांगि देलकै आ हम बियाह करऽ जाय आ ओ देशभक्ति कैसेट बजबै। कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो। कहू जे हम बियाह करऽ जाइ छलियै कि कारगिल में लड़ाई करऽ जाइ छलियै? बर्दाश्त केलहुँ, सासुर पहुँचलियै। सासुर में आइ माय से हमरा घेर के ठहर आहे कोने नगरिया से एलै दुल्हबा परीक्षण करू ना। आई लाउड स्पीकर वाला वही कैसेटक अगिला गीत बजा देलकै, आए मेरे वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। कहू जे आंगन में कन्यादान होते कि हमर बैल प्रदान होते? बर्दाश्त करू, गोसाउन के गोड़ लए के बेटी के एकटा विध होइ छै। कनिया के नुआ कूट आ बरक धोती कूट के जोड़ल जाइ छै, एकर जोड़ कर जोड़बा गठबंधन कहल जाइ छै। ओ विध हमरो होइत रहे आ लाउड स्पीकर वाला रक्षाबंधन के कैसेट बजबैत रहे, भैया मेरे राखी के बंधन को निभाना। सबसे जुलूम भेलै सिनुरदान काल में, जे हम धरफड़ायल कनिया मांग में चटपटायल सिनुर दिया पटपटायल साकिट पीकिट ली, आई लाउड स्पीकर वाला फिल्म गंगा जमुना के कैसेट बजबै, दो हंसों का जोड़ा बिछुड़ गयो रे, गजब भयो रामा जुलूम भयो रे। ओहि दिन तऽ भेल हे भगवान से हरा शंख जकाँ बजौलकै जे दुनू प्राणी में केओ एके प्राणी बाँचब। मुदा अपने सभक आशीर्वाद से आइयो 7:30 बजे में दही रोटी खुआ के विदा केलक। ठीके छै, अहाँ सब सेहो नीके रहब। एक बेर जोरदार ताली बजा लिअ।